हर जतन जेबै? हाँ हाँ। अच्छा, हर जतऽ जेबै? हाँ। आ शादीके सालगिरह छियै। ई कोन पाबनि होइ छै ये? सेहो ने पता यऽ बहिनिया। ई तऽ पहिले दिना सुनल। यौ सुनू ने। हाँ। औजके दिन हमर अहाँके बियाह भेल छै। अहूँके बियाह औजके दिन भेल छै? नहि। तऽ कहिया? जेना बच्चाके साल भरि पर जन्मदिन मनबै छै ने, ओनाहिते बियाह के साल भरि पर सालगिरह मनायल जाइ छै। अच्छा अच्छा, बियाह के जन्मदिन? हाँ। आइ बियाह के जन्मदिन छै तब तऽ बड़ा नीक बात भेलै ने। भेलियै ने खुश? हम इएह सोचै छलियै जे हम कहबै तऽ अहाँ खुश भऽ अरे जेबै। हम बहुते खुश हो गेलियै। तऽ पहिले किया ने कहलियै? हम बियाह बड़ खुश छियै यौ। चल चल, आनू ग। जाइ छी है। फूलो लऽ ले। हाँ, हम जाइ छी, माने अब हम फूलो केको लऽ ले। जाउ, जाइ छी भनसा करबै। हँ कऽ खुश छियै, बड़ खुश छी। जाइ छी, नया साड़ी पहिर लेबै। हमरा बियाह के सालगिरह हेतै, हमरा बियाह के सालगिरह हेतै, बियाह के बियाह के सालगिरह हेतै, हमरा बियाह के सालगिरह हेतै। ये एलहुँ ये, ये हम एलहुँ लऽ के, देखियौ ने सामान। अहाँ जे जे कहने रहियै से से हम लऽ के गेलहुँ। हँ, एलियै। घूमै लए जाइ छियै तब फूल दै छै, तऽ हम फूलो लऽ लै छियै। चलू ने घूमै लए तब। एना एना घुमै जेबै? हँ, अहिना चलू ने, घुमि के एबै तब फूल देब। घुमबै ने तकर बाद फूल देब। अच्छा, झाड़ राखि दै छी। हँ, एते से राखि दियौ, एते से राखि दियौ। चलू, कतऽ जेबै? चलू। चलू। चलू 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 चलू, घुमि लै छी, चलू। चलू ने तऽ। चलू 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 चलू, घुमै छी, चलू। कतऽ जाइ छी यौ? नानी गाम, चलू चलू चलू, घुमि लै छी। कतऽ जाइ छी यौ? नानी गाम। नानी गाम कतऽ जाइ छी यौ? बाहर जेबै से ओते अन्दरेमे छी। आँय? कह, चल घुमू घुमू घुमू। हे, कतऽ जाइ छी यौ? आ घुमै छियै, आ कहलियै घुमबै ने। हे, कतऽ जाइ छियै? घुमै छियै? ओतऽ रुकू, ओतऽ रुकू, ओतऽ रुकू। की भेलै? कहलियै घुमै लए जेबै बाहर तऽ घरेमे गोल गोल घुमै छियै, ई कोन बात भेलै? बाहर जेतै घुमै लए? हँ, कोनो मंदिर, कोनो बढ़िआँ जगह रहै छै देखै वला, अच्छा, घुमै वला। हँ, ओतऽ जाइके हम छी। अरे तेरी के, हमरा भेलै कि जे कहलियै घुमै लए घरेमे। कोनो मंदिर जाइ छै ने तऽ आशीर्वाद लै छियै। अच्छा अच्छा, हे नहि रुचि, नहि रुचि। हम फूलो नहि आयल लेने हके साड़ी यऽ, एने फूलो के देखियौ ने, देखियौ ने। खा के गेलहुँ अहाँ जे गई मारे इएह फूल गई या। गई में आया फूल नहि छियै? ई फूल छियै? हाँ, की कहल? हम ई फूल लगा लिअ फूल। ए बाप रे बाप। फूल दे लावे, ढक ले लावे, ढक लावे, फूलो लेकर लूर नहीं जाओ। ये मियाँ की ये ये चिकन फूल लो यार। नहीं, हम यहाँ फूल ला मना शादी के साल में। ये चिकन फूल लो यार, देखियो कनिया रुइस रहलै, आब केना हेतै बियाह के जन्मदिन? अच्छा अच्छा, आब कनिया तऽ बीचे रहलै, हम अपने से बियाह के जन्मदिन मना लै छी, हम सगरे खुशी मना लै छी। आज के दिन बियाह भेलै, आज के दिन बियाह भेलै, हमर हमर बियाह भेलै, हमर आज के बियाह मुबारकबाद अहाँ सब हमरा दऽ देब। ई बियाहक जन्मदिन पर कनि फूल चिपकल आनि कऽ देबै अपना कनिया कनि, तऽ जहिना हमर रुसि रहलै तहिना अहूँ सबके रुसि रहत। हे दर्शक बंधु, अहाँ सबके जे हमर ई काम यदि नीक लागत ने तऽ हमरा कनि लाइक कऽ देबै, कनि कमेंट कऽ देबै आ शेयर करनाइ नहि बिसरबै। हे, आ ए भी डी मैथिलीके सब्सक्राइब सेहो कऽ देबै। धन्यवाद। हमरा बियाहक जे छै से सालगिरह छलै ने, तऽ ओकर जे बधाई देबै तऽ से हमरा लाइक कऽ कऽ जरूर दऽ देबै। धन्यवाद।